भौजी देखियौ बुआ, ई बात अहाँ ठीक नहि करै छी। तक हम बिया नहीं तलब अहाँ तब तक हम थोलब थोलही तलू मंदिर में दुनू आदमी बिया तलबे तन है तलू। है, नहीं नहीं नहीं, है, अहाँ से मजाक करै छली तऽ अहाँ तऽ सीरियसे भऽ गेली। तरी बही मजाक कऽ लेते, मजाक कऽ ले। एहनो तऽ ई मजाक भेलै हन कि तावा गलम कऽ के लोती घीच लेते फफन तेते। हम पावल में तैल आयल थेली तऽ एकदम हित में तैल आयल थेली आ तब पानी धो देली ऊपर थे। बाप रे बाप, गरम बड्ड होइ छै। मन तऽ लगैए जेना व्याकुल होइत रहैए गरमसँ। लाइनो नहि छै जे पंखा चलतै। भौजी, यहाँ पर लाते बैठल थिए? हाँ, खाना आर खेली? हाँ, खेलिए तन। बौआ, की सब खेलिए खाना? दालि भात, आलू के तोखा। आलू के चोखा। अच्छा, ई कहू, आइ काल्हि बढ़िया स्मार्ट लागै छै। थई में? हाँ। लोग था तब आइ तक नहीं हमरा कहलके कि मंगला तू एतमा त लगै थी। एगो बात कहू? कहू ना। अहाँ एते आइ आब स्मार्ट लागै छी ने जे हमरा तऽ आब मोन होइए अहीँसँ बियाह करी। देखियो भौजी, हमला थे मजाक नहीं कलू। लोग थूतल में थपना देखे है, हमला दागल में थपना देखा रहल थी। सुनू ना यौ, हम सपना नहि देखाबै छी अहाँके, अहाँके हकीकत कहै छी हम। अहाँ एते स्मार्ट छी जे हमरा मोन होइए अहीँसँ बियाह करैके। करबै हमरासँ बियाह? भौजी, अहाँ तऽ भैया ते अमानत छियै ने, तऽ हमरा तऽ तेना बियाह तलबै? धुर जा, अहाँ तऽ भैयाके नामे नहि लू हमरा लगे। हमरा नहि पसन्द यऽ अहाँके भैया, आओर हम अहाँके भैया पर रहैयो वाली नहि छी। खाली एक बेर अहाँ हाँ तऽ बोलि दियौ। भौजी, अहाँके दब नहि एतलाद है तऽ हमरा ती एतलाद रहतै? तऽ हमरा से करबै बियाह? तिया नहि तलबै? एते गोल भुलाक थिए, गोल गोल प्याल है, गोल गोल हाथ है, आई होत के लिपिती केते सुंदर है। सुनू ने यौ। कहू ना। देखियौ, अहाँ तऽ एना ने करै छी यौ। हाँ। देखियौ, पहिले अहाँ केहन छली आँय, आ आब कते सुन्दर भऽ गेल, लेकिन अहाँके औंठा चूसै वाला बीमारी अभी तक नहि गेल हँ? आँय? भौजी, की करबै, तू थे के आदत पड़ि गेल है ना बचपन थे। नहि, आब देखियौ, अहाँ नमहर भऽ गेलियै आ ओहोमे कि अहाँ हमरासँ बियाह करबै आब तऽ औंठा चूसबै तऽ नहि ने नीक लगतै? अहाँ थे हमरा बियाह भऽ जेतै ना तऽ तू थनाइ थोड़ि देबै। अहाँ अखनीसँ चूसनाइ छोड़ि दू, हमरासँ अहाँ बियाह कर लू की? पत्ता तो लेबै हाथे बियाह तलबै। हाँ, बाप रे, हम तऽ पूरा तैयार छी। अहाँ तैयार थिए? यौ, हम तऽ रेडी छी बियाह करै लए अहाँ साथे। भौजी, हमरा तऽ थै में अहाँ बियाह तलबै? हाँ, अहाँसँ बियाह करब, अहाँके घर जायब दुल्हिन बनि कऽ हम। एकदमसँ पलंग पर एना के घूंघट करि कऽ एना के बैठल रहबै, तऽ अहाँ अयबै घरमे तऽ हमरा संगे अहाँ सोहाग रात मनेबै, एना के घूंघट उठेबै। आइए भौजी, भैया अहाँ थे बियाह तेलक तऽ भैया के पलंग देलकै, गोदरेज देलियै, अलमारी देलियै, घड़ी देलियै, साइकिल देलियै, हमरा ई सब देबै? देखियौ, अहाँ भैयासँ बियाह केली तऽ अहाँ भैयाके सब कुछ देली, अहाँसँ बियाह करब तऽ अहाँके सब कुछ उठा कऽ दऽ देब की? देबै ना? हाँ। हमरा फटफटिया दऽ देबै एगो। अहाँके चलबऽ आबैया? चला लेबै, धीरे धीरे सीख देबै। ठीक छै, अहाँके फटफटिया नहि, अहाँके बुलेट एगो दिया देब अपना बाबूसँ की। ओहि बुलेट पर दुनू प्राणी चढ़ि लेबै आओर मेला घुमै लए चलि देबै। भौजी, अहाँ से बियाह होतै तऽ अहाँ हमरा खाना बना के खिएबै ना? देखियौ, हम अहाँके घरवाली रहबै, अहाँ हमर घरवाला रहबै, हम खाना बनेबै, अहाँ अयबै मांगै लए हमरा से खाना, तऽ हम थालीमे परसि कऽ अहाँके पलंग पर लऽ कऽ जेबै, कहबै, ए जी, सुनते हो, खा लो ना। और तऽ हम नलाद भऽ देबै। तऽ हम एना कऽ अहाँके मना लेब। हाँ, तब हम मान देब ती। ठीक है। अहाँ ते हम थेबा तलब ती, खूब मालिक तलब, देह हाथ दऽ तब। ना, हम अहाँके सेवा करब, कियाकि अहाँ हमर पति परमेश्वर हेबै, ताहि दुआरे। तऽ तलू ने, अभिये थारी तलै थी तन। आँय? अभिये तलै थी मंदिर में भाग के दुनू आदमी। शादी? हाँ। दुर्जा, हम अहाँके मजाक केली। देतियो भौजी, तलू ने बियाह तलै थी तन। भाग लत मनेबे दुनू आदमी। यौ अहाँके साथ हम मजाक करै छली तऽ अहाँ तऽ सीरियसे भऽ गेली। भौजी चलू ना। है है बैठ। भौजी देखियौ बुआ, ई बात अहाँ ठीक नहि करै छी। तब तक हम बिया नहीं तलब अहाँ तब तक हम थोलब थोलही। तलू मंदिर में दुनू आदमी बिया तलबे तन। है तलू। है नहीं नहीं नहीं, है हम नहीं बिया करब, हमरा से नहीं बिया करै छी। तलू ना। नहीं, आप पागल भऽ गेलियै हन? हाँ आ कोरते अथी नहि छै। हम अहाँसँ ओहिना मजाक करै छली, कहली कि एगो भटोलामे हमर तोतराबा दियोर छै, तऽ अहाँसँ मजाक करै छली तऽ अहाँ तऽ सीरियसे भऽ गेली। तोरी बहिनी मजाक कऽ लेते, मजाक कऽ लैहे। एहनो तऽ ई मजाक भेलै हन कि तावा गलम कऽ के लोती घीच लेतै फफन। तेते हम पावल में तैल आयल छली तऽ एकदम हित में तैल आयल छली आ तब पानी धऽ देली ऊपर थे मन ते हमर मोहि देली, थपना देखा देखा के आ हमला दगा देली। ये अकलोल बकलोल से हम बियाह करै छी, हमर से अपने ये हीरो जकाँ। आइ तऽ हम थोड़ि देतियै, आज के बाद अगर हमला था ते एना तेलिए ना तो फिर थोड़ि देलिए हमला थे बोला तो नहीं होता रहते। की की हल्ला चिल्ला होइ छौ घर में रे? देखे न बाबू, हम मजाक के लिए कि जे हमरा से अहाँ बियाह करबै, आ ई सीरियस भऽ गेला। देखिन हमरा मारलो भऽ गेल के एक थप्पड़। हाँ रे, आब जखने जाइ छै हमरा बियाह करै लए। इएह सब करै छी अंगना में बैठ के। तब तोती तरती दिए कथी करतियै रे? हमला बैठा लेलक आ बैठा के हाथ आर पकड़ के कहे बल थुम दलथी बल बढ़िया थी अहाँ थे हम बियाह तलब हाथ हाथ थोहा लत मनाब अहाँ के लोती बना बनाते थी आब देव हाथ दाँतब तब ना हम इतना थे बियाह तले ला तेल भर देलिए। चल आ बियाह करे चल। बाबू हमर बियाह नहीं होता है। हाँ रे है तो एनाही में है तो एकलो ते थुंदल हमा क दिया। हाँ ओकरो सुंदर कयल बोल पहिले केस यार के होलिया बदल न चल। ठीक है चल। बाप रे बाप, आइकाल्हि तऽ मजाको करे वाला दिन नहि छै। देखियौ ओहि बकलेलहा के हम कहियो ओहिना मजाक करै छी, खिसियबै छी, बकलेलहा तऽ सीरियस भऽ गेल। ई तऽ बुढ़बा नहि एतै तऽ हमरा साथे की करतै की नहि। भगवती।